से कहू। हँ अइयो पैसा लेल हमरा सब तंग केने यऽ, अहाँ कहै छियै जे की भऽ गेलै की भऽ गेलै। हँ तऽ अहाँके आदत यऽ लोकके सुनैके, बुझलहुँ ने, आ हमर नहि आदत यऽ जे लोकके हम मारि गारि सुनी। हम नहि खायब तऽ भुखले रहब, तैयो सुति सुति कऽ उठब तऽ ऐंठिएके चलब, बुझलहुँ। हँ तऽ तहन की सभटा अहीँ आनै छलियै ने उधारी, कि हम जाइ छलियै आनै लेल? हँ पैसा पठा दियौ, ठीक छै ने, हमरा नहि झूठेके, हमरा नहि बकचूद नहि करैके यऽ, राखू फोन। सब खाली दिमाग खराब करी, ई मनसा तऽ सब दिनका तेहने यऽ। भौजी दोकान पर किया नहि आबै छियै अहाँ? नहि आबै छै दोकान अहाँ जे पर। सामान लेलियै अभी तक लौटऽ के नहि एलियै दोकान पर। आइयो सामान आनै लए गेल छल मनसा, बुझलहुँ, अहाँ सबके एक साथ कहलहुँ मनसाके नहि सामान दै लेल, तखन तऽ दऽ दै अच्छा माने गेलियै। सामान नहि दै छलै तऽ दोकान वाला खराब है, आ दे देलहुँ तऽ खराब अथी पैसो नहि देबै। पैसा नहि पठेलकै तैं नहि देलहुँ, हमरो कोनो शौख नहि यऽ जे अहाँके पैसा हम रखने रही। कहै छल भैया कि तुरन्ते दे दै छै, तुरन्ते दे दे, 2 महीना 3 भैया महीना जे भऽ नीक गेल लोक बाहर रहितै गेल। ने, भैया नीक लोक रहितै तऽ एहन हमर दिन नहि रहितै, बुझलहुँ, हमर एहन दिन नहि रहितै। सबसँ बाहर नीक गेलै हम तऽ एहिके माने जाकऽ कमाइ नहि है। पता नहि की करै छै, मरै छै कि जरै छै कि की करै छै। हँ सब सब चीज करै लेल अहाँ सबके पैसा, हमर पैसा दै लेल नहि है। की सब चीज करै छियै? बेटीके बियाह, बेटाके बियाह, किछु कऽ लेलियै हन की? नहि तऽ एते हँ? दिन से भुखले रहै छी अहाँ, भुखले रहै छी। भुखले तऽ की खेबो नहि करी से कहू ने? अहाँके जे हम पैसा रखने छी, कतेक रुपैआ यऽ अहाँके? 3000 रुपया है। 3000 रुपैआ यऽ। हम अखने फोन पर बात भेल छलै तऽ कहलियै सभक पैसा छै, आब जहन मनसा पठा देतै तखन ने हम देब अहाँके। जाहि टाइममे नहि दै छल तऽ बहस करै छल भैया, बहस करै छल कि दोकान वाला हो गेलै, बड़ दोकान वाला। आ यौ तऽ पैसा दऽ देबै नहि तऽ काल्हि, बुझलहुँ, एहि गाँवसँ भागि नहि जेबै कतहु। बुझलहुँ। गाँव छोड़ के कोई नहीं भागे, हमरो पैसा देबै तऽ हमहूँ तऽ काम करबै। तऽ आँय 3000 रुपैआ यऽ अहाँके, 3000 रुपैआ दुआरे अहाँ सब पूरा दिनमे तीन बेर 3000 कनि मनि पैसा है? आँय अभी 3000 लगा देबै तऽ दोकान हमर भरि जेतै। दऽ देब अहाँके पैसा, हम सबसँ पहिले दऽ देब। ठीके बात छै, अहाँके पैसा रखने छी ने। एक हफ्ता ले लेलक, डेढ़ लेकिन महीना एगो दू बात महीना। अहाँ याद राखब, हमहूँ इएह समाजके छी। कथी याद रखब? आँय बुझलहुँ, लेकिन अहाँ सबके जेहन भाषा होइए ने, एहन भाषा पर के दोकान पर जेबो ने करब। हँ माने हमर भाषा खराब है? तहन की। हँ उधार दिए तऽ नीक छियै, पैसा मांगे आब तऽ बड़ खराब। आयो शहर समाजके लोक छी, अहाँके कते 2.5 महीना 3 महीना भेल हँ पैसाके, ओहिसँ ज्यादा तऽ नहि भेल हँ। तऽ कते साल एतबे साल भर दिनमे अहाँ रखबै, सब आँय? चमड़ा छील कऽ तखन खा गेल। साल साल भर रखबै अहाँ पैसा? साल साल भरि रखबै, लोक राखै नहि छै। हँ जेना अहाँके दोकानसँ हम सामान लैते छी आ लेबे करब, एखन पैसा नहि यऽ तऽ ताहि दुआरे बुझै छी अहाँ नहि देब उधारी, ताहि दुआरे नहि जाइ छी। हँ नहि देब उधारी, नहि देब। एगो देतियै तऽ केला नहि देतियै उधारी? एगो दैतियै तऽ कै लेल नहि दैतियै? बचा नहि लेब, खाए कऽ मरि नहि जायब। हमरो तऽ अगला तंग करे है। हँ तऽ हमसभ ओहन इंसान नहि छी, दोसरके हिस्सा नहि खाइ छी आ दोसरके बेमानी कऽ कऽ खाइ छी। ओ जकर बेमानी वला नेत रहै छै ने, आइ काल्हिके दोकानदार सब एहन एहन बेमान रहै छै जे किछु हँ कहै माने के नहि। दुकानदार सब बेईमान है, ग्राहक अथी है। अहाँके थोड़े ने कहै छी, एहि टोलमे छै दूगो चारि गो दोकान वला जे हँ 10 तऽ हम रुपैआके सामान 20 रुपैआ टाइम दै छी हम, 10-15 दिन के अंदर में हमर पैसा दे दियौ। हँ तऽ 10-15 दिनके अन्दरमे नहि देब, कान खोलि कऽ सुनि लिअ, बुझलहुँ? हँ। अहाँ सब जे छने छने तगेदा करै छी से नहि करू। हँ नहि तऽ बुझलहुँ फेर ने? आयब, फेर आयब अहाँके हम हम पैसा ले। अगिला महीना 10 तारीखके पैसा दऽ देब, बुझलहुँ? अगिला महीना हँ तऽ 10 जे टाइम तारीखके लेली ने याद ओ राखब। टाइम में हमरा दे देबै, नहि तऽ फेर आयब हम तगादा हँ करे। तऽ एखन तऽ टाइम आब आयब दऽ तऽ देलहुँ हँ हँ, पूरा महीना एखन छै, हमरा अहाँ नहि टोकब, हम अहाँके पैसा अपने चुपचाप दऽ ठीक आयब। है तऽ हम जाइ छु। हँ जाइ छु। लेकिन बेगरता सबके सबके होइ छै, हँ बुझलहुँ जाउ ने? जाउ, हमर टाइम पे बेगरता पैसा दे काल्हि देबै। खुना हँ अहूँके भऽ सकैए हमरासँ।